केहन घर ने हमर बाबू माय बियाह कऽ देलक। दिन राति खाली झगड़े करे, कतबो काम करे छी तैयो नहि नाम जस नहि। दीदी न छथिन? नहि। आ? बैसू ने चाची। ए न बैसबे, बहुते काज छै, की बैसू? की भेल, कनै छी? नहि कुछो। मन तन खराब यऽ? नहि। ए, खैली पीली? आ बहिन के देखबे नहि करै छियै, कतऽ गेलखिन? ओनिए गेलखिन गमा। कहलियै कनिया, कोनो दिक्कत यऽ? किया कहलियै, मायके याद अबैया? आ कोनो कोनो कहलक हमरा जे अहाँके बड़ा नतीजा होइया। एना तऽ हम जनै छलियै कनिया, लेकिन की कहू, अहाँके साउस तेहन नंगटीनी, तेहन नंगटीनी, नहि कानू। बाप रे, देखै छी तऽ हमरा अपने करेजा फटल होइया। नहि कानू, की करबै, सास पर बसना बड़ा कठिन होइ छै, लेकिन एहनो सास नहि देखली, बुझली? एहनो सास नहि देखली। हम अपने बात बताबै छी कनिया, गौना होके जे हम आयल रही, बोहक पोती कुबरी हमर सास तनिका नहि हमरा डेंगाबे, झोटा धऽ लेबे आ की करे, आधा आधा चूल्हीमे लगा देबे, आधा बारहन से पीट के बुझाबे। तेहन तेहन दशा हमरा कैलक, तनिका नतीजा नहि कैलक। जे समझू कि जे नतीजा अहाँके भऽ रहल है कनिया, सेहे नतीजा हमरा हुए। लेकिन आइ हम चौधराइन बनल बैसल छियै ओहि घरमे, आ बुढ़िया कुबरी देखै छियै खटिया पर माछी मारै छियै। नहि ने। कथी करिए चाची, हमरा दुख लिखल है सब दिना से, तो दुख नहीं करबी त कतऽ से सुख लेब? अपने मने दुख, अपने मने सुख। हाँ, अहाँ अपना करनी से दुख झेलै छी आ डरे घरो वाला के जे नहि कहै छियै बहरा मे। हाँ, से कहऽ के चाही। हमर घर वाला हमर बात बुझते तब न हम कहबै। तऽ नहि हमरा बुझतै फोन ने नहि करी, तऽ अपना महिना बीमारी के फोन इलाज करी। अपने करवा के चाही, बुझली? हमरो सास अहिना करे, हमर बात मानू। तऽ हमरा मोबाइले नहि दै हमर सास। अरे न पूरा मोबाइल न फोन किछो नहि काज करत, एतऽ लात खुर के बात छी। हमहूँ सेहे ने कैलियै। देखी, ई अहाँ कथी हम बजै छी? हाँ, ठीके कहै छी। हमरो सास अहिना करे, अहिना करे। बाप रे, जेम्हर से आबे ने, अखन देखियौ हमरा देह पर 2 क्विंटल मांस लौकैया कि नहि लौकैया? असगर खूब खाइ छी, खूब बनबै छी, आ सएके पैसा पर खूब फुटानी करै छी। हमर सास हमरा तेते मारे, तेते मारे, केहुनी के मारे, पूरा पीठी लीला समर हो जाए, बुझली? तऽ एक दिन बसमे चलल जाइत रही नहिरा, एगो से मतलब काकियाके उमरके एगो मौगी हमरा कहलक जे हमरो सास अहिना कर। कहली, की कैलियै दीदी, की कैलियै? सब दिन सासके, हमर सास सब दिन हमरा बजाबे, एक दिन हम नीक जकाँ ओकरा बजा देली। हम कहली, तऽ नहि किछो भेल? सास हमर टकुआ जकाँ सोझ भऽ गेल। उएह कैलियै कनिया, जिए अहाँके भाय आ बाप। अयली हम आ गरमाइले पानिओ नहि पीली, बुढ़िया धरा के बस ओकरा नीक जकाँ ईंट से लेके मुँह तक ससार देलियै। जँ ससारलियै कि बुढ़िया थर थर काँपऽ लागल। खूब पिटली, खूब पिटली, एके दिनके मारमे तऽ सैतिए गेल। देखै छी, खटिया पर बैठल छै, माछी मारैत रहै छै। जब मन होइ छै तऽ खाय लए दै छियै, नहि तऽ नहि दै छियै। आ रोज माँसे नहि मछरिए खाइ जाइ छी, तब सुतल रहै छी, सहे की बहै छी। अहाँ एते दुख झेलब अखनके समयमे? हम अपना समयमे तऽ होइ नहि देलियै। हमरा बड़ डर लगैया चाची। अहाँके कहै छी ने, हम अपन शपथ कहै छी, अहाँ ई तरकीब एक बेर अजमा के देखियौ कनिया, आ केना नहि अहाँके घर स्वर्ग हो जाइए आ केना नहि राज पर बैस जाइ छी। जाइ छी कि नहि तऽ बहिन केनहु से सुनैत होथिन, कथियो भड़क भड़कबै छी नी। अहाँके लिए कहै छी, अहाँके अपना जीवन ला कहै छी। आ बहिन तऽ कोबरे से नमकीनी छथिन। जाइ छी कि नीक जकाँ रह आ आइए से ई तरकीब अपनाउ, तऽ एहनो कहीं सास भेलै? कथी करू नहि करू बुझाइए, ठीके बात कहै है। हमरा तऽ डर लगैए ओकर बात सुनि कऽ। कट।